नमस्कार मित्र सब, हम doctor Roshni Jha Maithili with Roshni channel लऽ कऽ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ। जेना अहाँ सबके आइ जनतब हैत जे आइसँ स्टेटके परीक्षाके फॉर्म भरनाइ शुरू भऽ गेल छै। तऽ आइसँ लऽ कऽ मतलब आइ 8 प्रायः आइ भऽ गेलै 8 सितम्बर, 8 सितम्बरसँ लऽ कऽ आओर 16 सितम्बर धरि ई प्रक्रिया चलतै। तऽ अहाँ सब जाउ आ जल्दीसँ जल्दी फॉर्म अप्लाई कऽ लिअ, बिना कोनो देरी केने फॉर्म अप्लाई कऽ लिअ। जे सब जकर डॉक्यूमेंट रहै, मतलब कागज रहै, ओकरा सबके सरिया कऽ राखि लिअ आओर बिना कोनो अंतिम, बिना कोनो समस्याके अंतिम डेट तक एकरा से फॉर्म फिलअप कऽ लिअ। जेनाकि अहाँ सबके जनतब हैत कि एहि बेर जे छै एकर बहुत खुशीके बात छै जे एकर फीस मात्र 100 रुपैआ लेल गेल छै। आ ओहि 100 रुपैआमे कोनो एकरा नहि कोनो बेसी कहबै, किएकि 100 रुपैआ आइ काल्हि जे छै से सबके सब छात्र सब जे छथि सेहो सब अपन पॉकेट खर्चाके रूपमे जमा कऽ लै छथि। तऽ अहाँ सबके जाउ आ फॉर्म फिलअप कऽ लिअ। आ एकर एज अहाँके कहिए गेल जे एकर मिनिमम जे एज छै से 21 वर्ष छै आओर मैक्सिमम एज जे छै ई 37 वर्ष छै अनरिजर्वके लेल। आओर रिजर्वके लेल अगर ओ महिला छथिन आ मतलब ओ बी सी सबमे अबै छथिन तऽ हुनका सबके लेल 42 वर्ष छनि। आओर एस टी, एस टी मे से मेल फीमेल जे छथिन तिनका लेल जे छै से 45 वर्ष छनि। तऽ अहाँ सब जाउ आ बिना किछु देरी केने फॉर्म फिलअप कऽ लिअ, ठीक छै। आओर अहाँ सबके मार्गदर्शनके लेल हम अहाँ सबके समक्ष उपस्थित छियै। धन्यवाद।